नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। मधेपुर थाना के नवादा गांव में करीब 187 लीटर विदेशी शराब के संग दूटा तस्कर के गिरफ्तार कऽ लेल गेल। दिनांक 17 अक्टूबर शनि दिन राति के करीब 12:30 बजे लक्ष्मीपुर चौक पर गश्ती के दौरान मधेपुर पुलिस पदाधिकारी एवं सशस्त्र बल के गुप्त सूचना के आधार पर नवादा स्थित पुरानी राम जानकी मंदिर के निकट 187 लीटर विदेशी शराब के संग दूटा तस्कर के गिरफ्तार कयलनि। मधेपुर थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि जे लक्ष्मीपुर चौक पर गश्ती के दौरान दूरभाष पर गुप्त सूचना भेटल जे नवादा ग्राम स्थित पुरानी राम जानकी मंदिर के निकट प्रवीण महतो पेशर गंगाराम महतो साकिन नवादा के शराब उतरि रहल अछि। एहि सूचना के आधार पर जखन ओ सब पुलिस पदाधिकारी एवं सशस्त्र बल के संग जगह पर पहुंचला तऽ ओहिठमा देखलथि कि जे दूटा लड़का शराब के कार्टून के मंदिर के निकट एकटा एस्बेस्टस के घर मे जे छै से राखि रहल छथि। दुनू व्यक्ति के ओतहिए पकड़ि लेल गेल आओर जखन पूछल गेल तऽ दुनू व्यक्ति अपन नाम प्रवीण कुमार महतो पेशर गंगाराम महतो, दिलीप कुमार महतो पेशर श्याम सुंदर महतो साकी नवादा थाना मधेपुर जिला मधुबनी बतेलनि। ओहिठमा स्थित अगल बगल के घर के लोक सबके जहन जगायल गेल और पर्याप्त रोशनी में दूटा स्वतंत्र गवाह के समक्ष रूम के चेक कयल गेल तऽ रॉयल स्टेज विदेशी शराब 375 एम एल के कुल 14टा कार्टून भरल कार्टून तथा एकटा खुजल कार्टून जाहिमे 18टा बोतल छल। प्रत्येक कार्टूनमे 24 बोतल छल। कुल 375 एम एल के 354टा बोतल बरामद कयल गेल, जे करीब 133 लीटर शराब छल। सब शराब हरियाणा राज्य निर्मित छल। एकटा कार्टून आर एस विदेशी शराब के छल, जाहिमे 180 एम एल के कुल 48टा बोतल छल। संगे 3टा बोरी में आर एस विदेशी शराब के 750 एम एल के कुल 60टा बोतल बरामद कयल गेल। बरामद कुल शराब के मात्रा 187 लीटर के करीब बतायल गेल अछि। मौका पर उपस्थित ग्रामीण सब कहलनि जे पुरानी राम जानकी मंदिर के जमीन पकड़ल गेल जे व्यक्ति प्रवीण कुमार महतो के जे दादा छलखिन हेँ स्वर्गीय मुंशी जी महतो, हुनका द्वारा दानमे देल गेल छलै हेँ, जाहिपर प्रवीण कुमार महतो एखन फिलहाल कब्जा कऽ लेने अछि। एहि मन्दिरमे वर्तमानमे पूजा पाठ नहि होइत अछि। मधेपुर थाना अध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि जे बिहारमे शराब रखनाइ एवं बेचनाइ एकटा संगीन अपराध छै, अतः गिरफ्तार अभियुक्त प्रवीण कुमार महतो और दिलीप कुमार महतो के धारा 272, 273 आईपीसी एवं 30A Bihar मद्य निषेध उत्पाद संशोधन अधिनियम 2018 के तहत प्राथमिकी दर्ज कऽ के और आरोपी सबके न्यायिक हिरासत में भेजल जा रहल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है किछु नव खबर के संग। ताव तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं करना है तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।